वाली कथी ई चीज हमरा नहीं ठीक लागे हो। कथी ने ठीक लगैया? हठो घरी खाली ठीक नहीं लगैया, ठीक नहीं लगैया। ई कथी तू हमरा खेड़ी तोड़े में भिरा देने छी? ऐसे बढ़िया कथी कोदारि पारि हम कोदारि पारि लेती बैठ के काम करला खाली। गान ही वाला के करती दिमागे न, दिमाग त चर चलि गेल रहो। तो ही सोच आ रात ने समय पर यदि अठीबा नहीं आयल रहते भगना, हाँ तब दुनू प्राणी के जान ल लेते बहुत। बात तो सही है। त तब कथी हमार विचार से जे करै छी दुनू गोटा जरे जरे कर, मरब त जरे जरे मरब, जियब त जरे जरे जियब। बात त है। एकटा बात कहता कथी? अठीबा के भेजली कि नहीं ओता बाबा ला? रात ने कहने रहिए। हाँ आ भोर ने जब अबै छै त देखलिए सुतले त नहीं उठेलिए या। ओकरा त कहब पड़ते जाइला ने, आ नहीं जेबे त फेरो तांडव घर में चलऽ लगतौ। अच्छा छोड़ू, अखनी भगना बाबू जान बचाबैया से कहि दै छी। एकटा बात कहता कथी? कन्या के बारे में ओछुआ के अभी तक ला पता नहीं हो। अगर नहीं पता है तो अभी खुशी के बात है, कहू जब पता जे चल जेतौ तब की हेतौ? तो तभी ल जका तो डेरायल रह, पता केना चलतै या? हम शुक्र करू हम छियै न, हाँ ओकरा पते नहीं चलऽ देब। त भने ने पता चलऽ दिहे। खाली तोरा त तोरे पर हमरा डर लगैया। कथी हम जाके कहि देबै? मुँह बंद कइने रह ना, देवालो के कान होई बजैत रहै छै। हमरा देखै छै हगलो घरी चर्चा करै छियै तो नहि दे छै। चुपे चापे यहाँ तो छोड़ न त। My हाँ my बोल ना कथी भेल? घरे अठी बाबा कनी हो। कौन है? कई लागै कथी भेलै या? हम की जाने गेलियो, चुपचाप कनी हो, आँख में से नोर गिरी हो, बजैलु त नहीं बजी। कि तू कथी जाय कहली ओछा के? हम कथी कहबी? हम रीति कने त अखन तक में रीति तांडव भेल घर। तू मुंह बंद रखैने रह। तब कोने है कैला? चल पूछै छियै। चलू ना, कोना बात याद होते जाय। पथिया ले छिटा ले चल चल। कथी ला कोन है छ? औ की जाने गेलियै लो। भ सका सपना तपना कुछो देखने होतै, चेहा गेल होतै। चलो आई कथी भेल? केला कानी छियै? आय हमरा अपन बाप मतार बहुत याद आवे। वास्तव में अपन my होई। कतबो करी ना मामा मामी दुनिया जान क्यों कुछो नहीं होए। कथी भेल ग से? मामा मामी कथू कहलक? कुछो नहीं कहलक। आ नहीं बुझबे, आ त शांत रह। कते नीक त मामा मामी बेटा सन के मानी होबा तैयो एना करै छी। हां बेटा बेटा जी का मानी ना। हम अगर मतारो से बेसी मान लिए जिंदगी भर पूछ लिए अपन खुशी से पहले ओकरा सबके खुशी के बारे में जिंदगी भर सोच लिए, लेकिन उ सब इतने गिर जाता है, इतने गिर जाते सब कहियो सोचते नहीं चलिए। कथी भेल से पहले कहू ना। हमरा बस तब उससे प्यार नहीं करे चलिए, हमरा से नहीं। हम तो एक बस मशीन चलिए कमाए वाला, जते दिन कमा के दिलिए भगना बाबू बड़ बढ़िया, भगना बाबू बड़ बढ़िया है। बस किनका दिन घरे बैस गेलिए 10 रंग के नाटक करे लग। वो हमरा खुशी के बारे में कहीं नहीं सोचलकै, खाली पैसा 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 के लागे पर मरले। ये सब एक नंबर के लालची है, एक नंबर के लोभी है। भगना बउआ कथी भेल? कथी भेल भगना बाबू? कैला कोन छै? कथी भेल बेटा के? आय सपना देखलिए कोई कथी कहलक? कह तकरा हम छोड़बै नहीं। हां कह। फूलो कथी फूलो? तैयार है तैयार के कर नाम ल लै छै भगना। कह न ओकर नाम लेतै ओहने आदमी के मुंह पर लबच पर नाम आयल त बुझी दिन खराब भ जाई। फूलो देखे कथी फूला फूला गेल छी तार घर में? दिमाग ने हो नव कन्या हो घर में तब तू ओकर नाम ले छी मुंह पर। कन्या के मन में दुख नहीं हेतै? 2 लाख बाजी समझा रे भगना के बउआ बेटा कह के पोसली पाली आ एक छुछुन रहि पर के नाम केना याद करी? वो धोछी के कतौ खुशी नहीं होतै, चल जतै अपन जहिना भागल उड़ल हमरा घर से तहिना उड़ली अपनी कैसे जिंदगी भर रहतै। चुप चुप बहुते भगल उड़ली अपनी हुआ है। तू कथी चर्चा करै छ? तो अखनी तोरा जे कहने छलुआ से नहीं करै छ, आ झूठो के बीतल बात के उघैल ले छ। एकटा बात कहत मामी, तोरा हम कथी की कमी के लिए सब दिन मायो से बेसी पूछ लियो त हम तोरा कहियो पराया बुझलिया अखनी कैला ई बात बजै छी ओ पराया बुझले सुनै छियै तै द्वारे ते कैले हमरा साथ कथि केलियो बौआ कथि केलियो तोरा एते बड़का पाप क के एते बड़का जुर्म क के एते दिन हमरा अंधेरा में रखले हमर जिंदगी बर्बाद कैले जिंदगी के नर्क बना के रख देले तू सब हमरा रे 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 कथि तू बाजै छी तोरा पोसे पाले में हम सब कोनो चीज कम निकल जाओ कि गला काट देले तोरा कि घर से बाहर निकाल देलियो ना हमर जिंदगी बर्बाद कर देला जिंदगी बर्बाद कर देला हमार ए केना का जिंदगी मामा बर्बाद केलका मामा त तोरा लागी रात रात का जोग त केना का भगना खुश हो हमर खुशी ला हमर खुशी ला कि तो खुशी लागे केना खुशी तो ऐसे बोल फूलों के साथ कथि केली तू साहब का कुछ केलिए तोर फूलो अपने उड़नी रहो उड़नी गेला ए जवान से अभी तो फूलो कहने पर हमें सब पता चल गया रहो कि हम फूलों के साथ तो सब कथि कहने छे तू कथि के घर में रह के नाट लगबै छी हां एक नंबर के उड़ी अपनी छलगा केहन खानदान जाके तोरा सब क्या कनका चोर रह चोर हां हमने कोनो जानै छियै एगो ओकरा चलते तोरा से खुश नहीं रहा तै दुआरे चार गो मर्दावा लगने के वो तू सब एक शब्द नहीं बोल फूलों के बारे में देख देख मामा के मार देलकै मामा के मामा के के मार देले हमरा मार देले मार देले मार देले ओना कला करै छै के मामी पागल भ गेलै किनको माया नहीं लगलो किनको दरिया नहीं लगलो एगो कंगन के लागी ओई मासूम के तू डाल लेली मैंने बउआ के ई बात कहल का जे कहल का से झगड़ा लगबै हम तोहर शपथ कहै छौ भैया हम कुछो नहीं कहले छी हां वो अपने भाई के ला विश्वास कर कैला झूठो के शपथ कहै छै मामी के हमरा सब मालूम चल गेल हौ कि तू सबटा कंगन के लागी ओए मासूम के लाठी लग गर्दन चाप के मार देली ना नहीं नहीं अब कत करने से दिखा दियो दिखा दियो उठ उठ ई कथी है ई कथी है मार हां अय्या मैं फूलों को गाने छी ना नहीं नहीं अय्या नहीं नहीं फूलो फूलो हमर फूलो में माफ कर दे फूलो रे बुआ कैला कान छी उ सब बात बिसर जो ना कति बिसर जाओ कति बिसर जाओ करा तू सब पैसा के लागी फूल के जान ले ली ना हमरा कहते गए मामी हमरा अपन जान बेच के पास पैसा देती हो अब तो पैसा चाहिए अरे पैसा चाहिए तू कहां ना हमरा तो हम करा जीवो हम मुंबई जाय छियो रे भाई पागल हो गेली छोड़ दे ना रे छोड़ दे ना बाबा नहीं बाबा बाबा ये भेगना बाबू ये भेगना बाबू ये मत बउआ तू सुन मर जाओ जेने में फूल के मारले ना वो नहीं मर जाओ फूल ना चलो अरे पागल करती पकड़ो ना गोलगप्पा ये मार हो गेलै ये गोलगप्पा रे एना केला करै छै तू सब केला एना करै छै अब गोलगप्पा भैया हमर फूला कतौ निभा गेलै कतौ नहीं गेलै ई सब ये सब मिल के हम फूलों के मार देने, हम फूलों के मार देने, हम नहीं जीवा नहीं रे बउआ, कुछो नहीं भेले रे बउआ, झूठे बात नहीं हो भैया, ये सब मिल के मारने भौजी के पूरा भौजी के। आ हम कल कह देब क्या करते ये सब हमरा धमकिया धमकिया लाके चलो। चुप बहुत चुप। थोड़ा एकटा बहिन दुलारू बहिन चले और बात तोरा सब शेयर करे चलुआ, तू बुझी चले तैयो जे हमरा कहले कथि के भैया कहै छै। सब कोई हमरा धमकिया धमकिया के राख चले, फूल बुझे हमरा सपना में आयल चले, सपना में आयल चले। ये पगली ये तो कत्ते प्यार कर चले फूलो यादव, हमरा से बेसी तोरा केयर करी चलो, तोरा दुलार करी चलो, ओकरा प्यार के तू एने सिला देली। रे बउआ हम नहीं रहबो, हमरा छोड़ दे अपना हालत में, हम मरा जाइ बस, हमरा कुत्तो नहीं जावे ककरो से मतलब नहीं। अपना फूलो ल जाय जाय छी, अपना फूलो ल जाय जाय छी, भगवान फूलो ल जाय जाय। अरे सुन आठी भैया, अरे आठी सुन ना पहले बात सुन। और भूत सब जगह ओकरा नहीं ठीक करे भी घर में रहो, हमारा मतलब नहीं, हमारा कोनो भूत से मतलब नहीं। ई सब गलती कहने ना, ई सब भोगता है, एकरा सबके भोगत हो। रे बउआ, रे भगना बाबू, रे बड़का गलती हमरा बुते बोल रे बउआ, हमरा बाप कह दे बउआ, बेटा नहीं है बाप कह दे भगना, तोरा मामा के दिमाग नहीं रहो बउआ रे। आइ के सार बेटी हमरा दिमाग नहीं रहा कि तू कंगन के लागी तू मार बोलेगा कथी चुपता है तू जे बजै छ मारलो तो तहु नै आइ अबे तोरा हाथ ना हाथ तो तू मिल के मारने छ, हमरा बोले के मिल के मारने छ।